नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिरर में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। मिथिला मिरर के सांस्कृतिक यात्रा के तहत अखन हम सब पहुँच गेलहुँ हन दरभंगा जिला के राज परिसर में स्थित कंकाली मंदिर में। कंकाली मंदिर कहल जाइ छै कि हरेक मंदिरके जे छै से ओकर इतिहास होइ छै आओर ओकर किछु ने किछु गहरा इतिहास होइ छै। एहो मंदिरके बारेमे बता दी कि एहि मंदिरके सबसँ पहिले जे छै से ई अहाँके बताबी कि एकर स्थापना 1802 ईस्वीमे भेल छल आ 1934के जे भूकम्प आयल तकर बाद एकर निर्माण कार्य पूरा कयल गेल। एहि मन्दिरके बारेमे बताबी तऽ राज परिवार जे दरभंगा राजा राज महाराजा छलखिन हुनकर ई अहाँके कुलदेवीके मन्दिर छै आओर कुलदेवीके मन्दिरके सङ्गे सङ्गे जे अखन अखनो तक जे राजे परिवारके तरफसँ एहि मन्दिरके सञ्चालित कयल जाइ छै। मन्दिरके बारेमे विशेषता इहो छै कि एहि मन्दिरमे तान्त्रिक उपासना होइ छै। तान्त्रिक उपासनाके द्वारा जे पूजा विधि जे छै से सम्पन्न कयल जाइए। कतहु भी अगर देशमे पूजा होइ छै नवरात्रामे तऽ सबसँ बेसी जे विशेषता छै से एहि मन्दिरके पूजा अर्चनामे कहल जाइ छै। ई मन्दिरके विशेषता किछु अलगे होइ छै नवरात्राके समयमे, कारण एतऽ नओ दिन जे छै से अहाँके बलि प्रदान होइए आओर पूजा विधि जे छै से जे चलल जे चलैत आबि रहल छल राजा महाराजाके समयसँ से विधि विधान एखनो तक यऽ, ओहिमे कोनो परिवर्तित नहि भेल हन। ओहिना पूजा होइ छै जेना राजा महाराजाके कालमे होइ छलनि आओर एखनो हुनके परिवारके तरफसँ हुनके राज परिवारके तरफसँ जे छै मन्दिरके सभटा सञ्चालित कयल जाइए। तऽ एहि मन्दिरके ई विशेषता अछि जे एखन तक ई मन्दिरके जे विधि विधान छल ताहिमे कतहु बदलाव नहि भेलै हन, ओनाहिते सञ्चालित होइए, ओनाहिते एखनो चलि रहल यऽ आ ओहि नियमके तहत जे छै से एखन अहाँके भीड़ भाड़ हमेशा रहै छै। नवरात्राके समयमे कनि विशेष रहै छै मन्दिरमे, हालाँकि एखन जे छै से कोविडके लऽ कऽ कनि असर छै, मन्दिरमे ओतेक भीड़ भाड़ इकट्ठा नहि होइ छै। अन्दर जाइके किछु पाबन्दी अछि, ओहिपर नहि जा कऽ कऽ सकै छी, ताहि दुआरे जे बाहरसँ दिखाबैके कोशिश करब अन्दरुका दृश्य जे की छै। आ ओकर बाद मन्दिरके विशेषता बतेलहुँ हन जे सब मन्दिरमे किछु ने किछु नियम कानून जे छै से बनायल जाइ छै आओर परिवर्तित होइ छै समयके साथ, लेकिन एहि मन्दिरके विशेषता जे छै से एखन तक बदलल नहि गेल हन आओर ई तान्त्रिक विधिसँ उपासना कयल जाइए। मैयाके जे पूजा आरती परम्परा जे छै से जे पूजा आरती जे अर्चना छै से परम्पराके मुताबिक जे छै से एखनो तक चलि रहल यऽ आओर नवरात्राके दौरान जे छै एतऽ विशेष भीड़ भाड़ देखल जाइए आओर जेकि एखन एहि समयमे नहि नजरि आबि रहल यऽ, लेकिन नवरात्राके दौरान भीड़ भाड़ सभटा रहै छनि आओर ओनाहिते पूजा होइ छनि, ओनाहिते पाठ होइ छनि जेना होइ छलै। अहाँ सभके बता दी कि जेना ई मन्दिरके कहल जाइ छै कि राजा जे दरभंगा राज महाराज रहथिन हुनकर ई अहाँके कुलदेवीके मन्दिर छनि, लेकिन ई मन्दिर जे छै सार्वजनिक छै, सभगोटा आबिकऽ एतऽ पूजा अर्चना करै छथिन आओर सभगोटाके लिए जे कोनो जे बाँकी मन्दिरमे नियम कानून होइ छै सएह कानून एतौ छै। तऽ मन्दिरके मन्दिरके सङ्गे सङ्गे जे माताके छनि से माताके प्रति लोकके विश्वास जे छनि से अथाह छनि, ताहि दुआरे ई मन्दिर जे छै से हमेशा एहि मन्दिरपर हमेशा सबके भीड़ देखल जाइ छै आओर ई एकटा सार्वजनिक रूपसँ जे छै ई मन्दिर चर्चित यऽ मिथिलामे। ई कंकाली मन्दिर छै ताहि दुआरे जे छै से एतऽ काली पूजाके कनि विशेष महत्व छै। कहल जाइ छै कि तान्त्रिक उपासना तान्त्रिक विधि द्वारा एतऽ उपासना कयल जाइ छै, अनुष्ठान कयल जाइ छै, पूजा अर्चना जे छै से पूजा अर्चना अनुष्ठान कयल जाइ छै, ताहि दुआरे जे एहि मन्दिरके कनि विशेष महत्व जे छै से देखल जाइ छै अहाँके खास कऽ कऽ मिथिलामे। राजीव चौधरीके सङ्ग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, दरभंगा।